ओकरा जी पकड़ के हटा न अरे दाब के मारि देबै बाबा भैंसुर कुछ ना बुझाइ छै समझ समझी कुछ ना बुझाइ छै के छोड़ दे ई सारा से नहीं बुझे वाला एक चांस दे गेलै बाबू रह न एक दे तोरी माँ तन तू राइट के मारि एक आदमी एगो लाइक कए देबै हमर असगरे अङ्गनामे रहैत रहै मन अकचा गेलै बेटा पुतोह के दै छै बोली आइ काल्हिके बुढ़िएसँ हीरोइनिए बनै मन रहै छै एकटा काम करैके बुढ़ियाके मन नहि छै बुढ़िया हरमे छह की छहकल फुरैत रहै छै छहकल फुरैत रहै छै कतऽ छहकै छै नहि छहकै छै पता नहि छै बाप रे बाप असगरे अङ्गनामे हमरा काम करैत थाकि जाइ छी ककरो था पता नहि खाइ बखतमे सब धबाक सिना गिरै छै कथी भेल माय कोना गेल छै माय बकरी छी ठोकि देबै पकड़ना रहबै अरे तोर मोना के बजै छै फाटल छिटल चढ़ल जकाँ हम केना करू माय कतऽ गेलियै नहि गेलियै ई अंगना मे फिल्म देखल जेबै फिल्म देखल फोन पर घोलाइत रह फिल्म देखल जेबै ए बाप रे कुछो बज दै छै नीक लगा नहि लगा कुछो बज दै हमरा छै कुछो बजै छी अहाँके माय तऽ साफे बिगड़ि गेल कखनो आबै छै तऽ मूड खराब कए दै छै एते जोरसँ बजबै माय हमर खराब छै खराब ना बूढ़ भए गेल माय एखनो जवान बने के कोशिश मे यऽ अपने घर के लोग ये एहन एहन बात बजबै बैठा दियौ ना हमही खटबै बाधब नहि तऽ अपने घर के लोग एना बजबै तऽ अड़ोसिया पड़ोसिया की कहत अड़ोसिया पड़ोसिया की कहत हमरा ओइसे नहि छै कोनो लड़ा देना अड़ोसिया पड़ोसिया अड़ोसिया पड़ोसिया कहाँ आबै छै काम कर दै छै असगरे करै छै अंगना मे रहै छै यहाँ तऽ ओहो ने बुझबै साउस कतऽ गेलै ससुर कतऽ गेलै अहाँ मायके ठिकाना लाब हम कतऽ जाउ मरऽ जर हमरा नहि अहाँ मायके से कोनो मतलब नहि एकटा काम करै छै कर देले से बाप रे बाप अते छनकिए उठै छै फनकिए उठै छै कपारे पर चढ़ि जाइ छै अपन माय नहि छै सत माय छियै ओकरा मिला कऽ राखऽ पड़तै सत माय छै तऽ माय नहि छै फेर माय मनुष्य छियै कि नहि छियै? से हमे यहाँ बुझै छियै बापो बुझै छै आ ओकर मन आ छै माय अहाँके की किया नहि करब? बुझैया आँय? उ सब आ नहि मायके बुझै। बजबै तऽ अहाँ की रोकऽ रहै छी? चल चल छोड़ि दे छोड़ि दे बूढ़ भए से गेलै नहि बूढ़ भए मायके गेलै अहाँके कुछो कहबै हमरा सामने मे सतमाइये के ने छै तऽ हमरा ने भीतरी मे चोट लगै छै माय। चोट लगैया से लगा दियौ हमरा ओइसे नहि यऽ मतलब अहूँ सातटा माय रहतै हमरा सातटा एतै जेतै हर तऽ ओकरा पार्टी मे रहै छै ओकरा पार्टी मे बाप रे बाप कथी अखनी हमरा के गाय पड़लो ओकरा फिल्म देखबै ना गेलियै कहियो ओ फिल्म देखल ककरा संग गेल नहि गेल फिल्म देखऽ गेला हां हे हंसी मजाक वाला बात छोड़ दियो ए अहाँ के हंसी मजाक वाला बात लगैया अखनी तक मैं ने हमर कहियो कहना हेतै बाबू के फिल्म देखै हमर कपार नहि दुखाओ हमर कपार तऽ दुख गेल अखनी फिल्म के नाम ला लेते बाबू ओकरा जी पकड़ के काटि लेते बाबू तऽ केहन ओना छै पता नहि छोड़ देने बहू के बस दैया बुढ़िया के हे अल्टर सल्टर बात नहि बाजू हमरा से हम कहि दै छी अल्टर कोई भी बड़ भला आदमी केहनो बेटा छै ने अपन माय के उखाइ नहि सुनै लए चाहै छै रहू अहाँ एक ने एक दिन देखबै ओकर चालि छी एक दिन हम तऽ एकरा कथी करब हम कल अगर भनसा घरमे जाके राखि दियौ ने की करबै कहलियै भनसा करबै तऽ भनसिया घरमे हमरा राखि मूड देबै। गरम भए गेल हमरा तऽ भनसा तनसा नहि हैत करल जाउ इहो जे छै बुढ़वा जे चाय पिए गेलै अखनी तक नहि झड़लै हँ के बाबू ये हमर बाबू हमर बाबू चाय पिए गेला तऽ हमरा दिमाग हैंग होइए बाबू गेलै चाय पिए तऽ फिल्म देखै लए कतऽ ककरा संगे गेलै हमरा गेम गेल छै ले ना फिल्म तो फिल्म अरे कथी भेलो गो? निकाल देबो है कथी भेलो फिल्म की भेलै देखू ने है तऽ कहै छलै तऽ तोरा की बिगड़ल देखी तऽ छोड़ ने दही बाबू सठा देबे एकरा ये सठा आ जाइ छलही तऽ कथी लए घुरि गेलही सठा देबे ये एकरा आ उठा तऽ ने की भेलै आ ये तोरा सठा देबे कथी भेलै कथी काम करे ले काम एगो फिल्मे देखै के मन भेलै बाबू तऽ देख लै छियै तऽ की हेतै दुनू गोरा जाइ छलही घर में तऽ टीवी नहीं छै रे कथी लए कानै छथिन ई तोहर बाप के की चना चाकल के चल ओना बुढ़बा अथी समझ बोलबै छै गेलिया तऽ ओना मार की हाल को तऽ कहै छै एकरे बाप एकरा लेना चल जा के हमर ससुर? तो के और के छै हमर बाबू नहि छै तोहर बाबू तऽ तेहन छल ने। संग संग करके एहिठिना 2 दिन 3 दिन इएह संग कए के लागलै एकरे मुड़ी तोड़ छोड़ तेरी मदन बोलो से छोड़ ने दही ओय नहीं छोड़ हटा हटा ना खूनी लगेबी तू खूनी लगेबी नहीं समझै छौ तऽ जाके छोड़ दही खून नहीं आगाँ उठा खूना में छोड़ दही घर निकेला बाहर नहीं निके छै बुढ़िया सब कल पर रगलो घबरा के रहै छै रे राम खेलना तोर माय के देखै तू केना ने केना हम सुनू ना केना नहि केना सुनू ना की कहै छी छोड़ दे भाना मार बुढ़ियो के चालि भेलै रे बड़का एकटा काम कर दे तऽ नहि करबै बुझै छियै खूनी तू लागि अपना बाप को कह दे नहीं जेतै हमरा हटा ना हमर बाप के हे तेरी भाला में छोड़ न दही हटा ना अरे दाब के मारि देबै फिर पैर हे तेरी मना तन बोलो से तू दाब के मारि देबै अपन करनी के तू अथिये ने करै छी आ मारि दै छी मारि दै छी कथी छियै मारि देबै काम के खाइ छै कथी देखै छी कोन कान नहि कानै छै देखे लाज नहि भेलो छोड़ ने दही कोन कान नहि कानै छै देखै छी पहिने कोन कान नहि कानै छै गै एकर शरम नहि होइ छौ गै एकर लोग ये देखतो तऽ की कहतो से मन हम से तऽ नहि अहाँके कहैत रही पतिया दियै नहि पड़ोसी जो हमर बाप के चल जो दोसर के लिए हां समझा दे लेकिन इज्जत नहि बेची हम कहि दै छी हम अहाँके कहैत रही पतिया बजेला तरसै छलै कहियो ना हमर माय बजेला हेतै दियरो से। हमर बुढ़िया रहै नीक रहै। बाबा भैंसुर कुछ ना बुझाइ छै, समझ समझिर कुछ ना बुझाइ छै गे। दिना दिना जवाने भेल जाइ छै, बाप रे हमरा बाप। तऽ धिया पुता रहल या, तोर और के इज्जत प्रतिष्ठा कतौ भए के नहि राखै छी, बुझली ना? मरबा मरबे करबी, लेकिन हमर सर संजना झुका गेल। नहीं झपके रे, कान नहीं हटा ना। यौ, छोड़ि दियौ, छोड़ि दियौ। हटा ना, हटा। इंसान के इशारा काफी छै, छोड़ दे। ई इशारा से नहीं बुझे वाला। एक चांस देख ले बाबू। रह न एक दे। हट तेरी माँ तन। तू राइट के मार छोड़ दे बाप, छोड़ ना दे, कान के बाल भंग जेतै। तू राइट के मार दो ओकरा। देखै छी कुहकी के दे पारी जे, कुहकी पारी जे। समझा दे कने बढ़िया से। देखे समझा दे। ये ने ये मान दान करती ना अपना बेटा अपना माय के गे तो तर हाथी पर रखती साथ में पर सत में ये न छी अपन सुख में ताकै छी। अहाँके कान रहै तऽ विश्वास कथी लेकिन लए हमरो करबै? इज्जत प्रतिष्ठा के नहि ताकै छी कि। ए, अहाँ कथी लए कानै छियै? कान में ने गाम के लोग की कहते, समय तऽ संगे अहाँ भाग गेल रे, सुनबै छियै, समय चुप संगे ना। भाग गेल रे। केकरा कहबै घर के बात? ए, ई चुप बुढ़िया नहि कतौ कानू ना। भाग न राख, कतौ भाग न राख दे। नहि कानू ना। कोन भाग हम ला मुँह देखेबै, कतऽ जेबै? अहाँके कहैत रहू बाबूके पठा दियौ तऽ रहऽ दियौ 4 दिना। चोरिये चार चोर केना हमर के बाबूके बिगाड़ कऽ अहाँके माय राखि देलक, बुझलियै ने? बुढ़िया के चाल व्यवहार खराब। कहैत रहू अहाँके तऽ बतियेलियै ने, हमर बात विश्वासे नहि यऽ। अपना मुँह से केना के कहबै? अपने घर अपना के मुँह बात से। छी, लोग की कहतै? आब अपन पूरा बेटा समाज देखलक ने मायके छिछाबै। अपन बेटा नहि छै, हौसी उड़बै आ छै। बुढ़बो के दिमाग में से चौके पर मारऽ लगला, लोग कहै छै चौके पर मारऽ लगला। कोना गेलै रे? को गेलो कोन? छोड़ि छोड़ दे दे भैया, छोड़ दे। भए गेलै। रहि रहि के तोरा देह में आबै छौ, रहि रहि के। तऽ मन होइ छै जे हम कहै छै बाबू एना ओना कर छौ, छोड़ दे। छोड़ देबै, मारि किया? मारि देबै सफाइ। मारि देबी सब। मारि देबै सफाइ। छोड़ जेल में देबै। जेबै हमे। तू कथी रे मारबै हमरा जबी तू? हाँ, सबके ला जेतौ पकड़ि के। ककरो ले आते सुकारि लेबै अपने। ए, छोड़ दे, हम खून के चलू, छोड़ दे। लेकिन ओकरा खून के आगे छोड़बो। छोड़ दे, बाबू ले चलू। नीके करै छी, काटबै ओकरा। नीक करै छी, तोर के नीक करै छी, चलू, दुनू गाड़ी प्राणी पर नीक करै छी। काटबै लेकिन ओकरा। बाबू एकटा गप बुझि ले। की? दिल पर चोट लगे छै डायरेक्ट, एहन बात बात तू कभी मारबी से ओहि से बेसी लगल यऽ। बुढ़ियो के मन कलंक दुनिया में सबसे काजर होइ छै, कारी होइ छै, कलंक से कारी कुछ खाना नहीं कम होइ छै। करऽ दे। खाना कम करऽ ओकरा। हाँ, ओ बहुते कहियो नहि कहलियै हमर साथ में आब छियै, जखनी जे कहल के जे तरकारी ओकरा दबह ताहिमे रसुन तसुन नहि दिहऽ। एकरा तऽ हम कहलक कहै छै तऽ विश्वास होइत रहनि हिनका। चमड़ा हम छोड़ा लेबै ओकरा हम। कहियो नहि कहलियै हमर साथ में आब छियै। ए, नहि कानून, चुपू ना, कानै छै तोरा बदल। के तोरा के जे तोरा के जे। तोरा के एकरा चुप करतै ना। तोरा के बिगड़ै। बुझै छै एकरा माय मरे गेलै, ओ चलि जाय, एकरा तऽ से हमरा कानै छी। ओकरा तऽ सठा देबै, ऊ तऽ अपने मने मरले, ई एकरा मारि देबै। बजे ने बेच बज लोग अखन कानै छै, कहू तऽ। आ बाबुओ के फोन कए के कहि दह जे आइ दिन बाबू से नहि एतै। एतै। बाबू नहि के एतै। ना बैठना आ बंद। जदि एलऽ तऽ ओहिठिना ओकरो गर्दन पर हम और लोग ने ससुर आबै छै, और लोग ने समधिन दै छै, कहाँ ना करै छै। हेरो ई तऽ बियाह तियाह तोहर भए गेल। ई तऽ पहिले जमाना करै छौ, ओकरा बुढ़वा के सन गेल छै यार। हाँ, बुढ़वा के इएह सब बुढ़वा केलक एकर यऽ। बाबू तब 4टा 5टा घर कुछो रहे गो तू अपना आब कनिया छै मुँह पर कहबै तऽ ओकरा तामस लहर। नहीं लहरा ए, बेटा। हमर बाबू एहन नहि छै, बुझलियै? बाबू नहीं छै, कहलियै, यहाँ अहाँ बनेलकै, नहि यहाँ नहि छै बनेलकै। ओहन, ओहन नहि छै। छोड़ि दे, चलू। नमस्कार, हम राम खेलान। एक आदमी एगो लाइक कए देबै हमर वीडियो के, ताकि हमरो मनमे जे आशा छै, बहुत आश राखने छियै, दर्शक लोकनि सब हमरा पसन्द करैए, हमर वीडियो देखैए, और जे कुछ कमी बेसी भए जेतै ओकरा जरूर कमेंटमे लिख कऽ हमरा तक पहुँचा देबै, ताकि अगाड़ीमे हम सुधार कए सकी। और बेल आइकन घंटीके दबाबै लए नहि बिसरबै। नमस्कार। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर दबाबी।